कभी खाना बनेबे से गरे आ पार्टी के रहै छी कहैत से हो एगो एगो कोनो काम ओरिया दू नहीं के नहीं ओरिया देत रहे भोरे उठतै आ टंडेल घूमे चल जाइत रही एकरा खाना के घूमनाइ सब दिन के आंगन कहिया बियाह होतै ओहन सब भगबो करतै गे माय गे माय धर फनिये में फोन कथी कर बनवाइए? देखन अखनी अचानक उ घर देखी दिए ने कहने रहिया हाँ। उहे फोन केलकै खल के अबै छियै दूध तऽ छ ने हाय दूध आबै है ने तऽ चाय बना दिए बुझल आ मुँह कैलू तू ऐठै छ गे दैया मुँह कला अट चिकला अहाँ नहि जानै छी से आँय नहि छोड़ी घरे से नहि हब गेल होइत भेंट कर ओकरे से गे माय गे ओकरा लग जाइए क्या खोजे फोन केलकै कहलकै रास्ता में निकलि गेल छै कहूँ ये तय अंगना में छोड़ी के नहीं देखते तऽ की कहते गेल अंग डोलबिए कन्या हे छोड़ी के खोज के लाबऽ जा ने हम तऽ खोजला तऽ खोजि देब माय हम कथी कहै छियै कथी कैला झूठे के ओकरा घर देखियो भी आय उ तऽ अपने खोज के रखने हब कहै छै ने ओकरा से बियाह नहि कर देबै दिमाग नहि छौ तोरा करते बेवकूफ छा जा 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 खोज के लाबऽ जल्दी पाखी के ताला मोटर छोड़ा दियौ हम छोड़ा दै छियै हम छोड़ा दै छी ओकर पसंद से हम कहाँ दुन बियाह कऽ दै छियै हम अपन पसंद से बियाह करब अपन बेटी के एक नंबर कहे उ छौड़ा लफुआ पाखी सुनू ने बोलबी तब ने सुनबै बोलू ने तऽ हे हम सोचने छी ने वैलेंटाइन डे में घूम अहाँके लऽ जेबै अहाँके खाली वैलेंटाइन डे मात्रे देखाइ हब आ सुझाइ हब केना केला बजै छियै तऽ केना बजियै हुनका प्यार से नहीं बाज सकै छियै हरदम री गरमाइए के बजै हमर बोलिए ही ओहने नहीं नहीं अहाँके कुछो भेल हब तब अहाँ हमरा एना से बात करै छियै हमरा कथी होतै हमरा तऽ बुझाइ बुद्धू से हम प्यार कऽ लेले छियै आइ हम अहाँके कोन एंगल से बुद्धू लगै छी अहाँ मन के सब बात हम बुझबे रहै छी करी आरो कहाँ दिन अभी से खाली वैलेंटाइन डे मात्रे अभी ही नहीं अरे यार हम तऽ बिसरि गेल छलियै सॉरी जान सॉरी कहाँ सीधा होता I love you जान ए तऽ बुद्धू के याद चलि अलै अच्छा लू I love you two उठू ए तऽ अतबे बात ला छली रुसल सब दिन तऽ हम अहाँके I love you कहबे करै छलियै सब दिन कहै छी से आइ के बाद दोसर है ए तऽ आप खुश छी ने हैप्पी हाँ खुश छी आप चलू बैठू आप कतऽ जेबै वैलेंटाइन डे में बोलू कतऽ जेबी तऽ कही जेबी जगह के नाम नहीं मालूम कथी कहै छी हम बेसी दिन खुशी नहि रहत बुझलियै आब अहाँके काने के दिन चलि आयल आइये कथी एकरा से बतियाइ छी हैं एनी आउ ने कहाँ कुछो बतियाइ छी माय बजैलक बुझली अहाँके घर देखि आयल हब एकटा बात कहि दै छी बुझलियै हमरा नंद के गाड़ी पछाड़े नहि घूमब बुझलियै ओकरा घर देखि आयल है भौजी बुझै छी अहाँ हम दुनू प्यार करै छी तऽ अहूँ केला ओकरा बियाह कराबै लए चाहै छियै चाहते कैला नहीं आय केकरो मत चाहती ने अहाँ तो एक नंबर के निकम्मा छी कमाइ छियै से अहाँ से बियाह करा देत आय ओना केला बजै छी भौजी आइ निकालि तऽ कमेबे करबी ने ठीके कहियौ भौजी माय के समझैयौ ना ए, कथी माय के समझै हैं सो तुम चल चुप पे बुझलिए घर देखिए तू अगरा सब भेंट करके बंद कर दू बुझलिए चल ए तखन तऽ घरे घर देखी होई बियाह तऽ नहि भेली ने आ बात रहि गेली हमरा कमाए के तऽ हम तऽ कमेबे करबै बाकी के बियाह हमरे जरे होते आरो तोरी के समय गेलै ओहि ल ए कनिया कनिया देखी न सुनबो नहीं करे तेरा ए कनिया छ हाँ बाबू ए उचारा कहाँ या ओहि घर में तैयार होय है ओहि घर में हाँ कहै छै ए, कपड़ा पहिरै छियै ए कनी जल्दी कह तऽ टाइम कतऽ से कतऽ गेलै जल्दी एकरा तैयार कऽ के भेजो भोर दिन मौगी जी का मेकअप टेकअप बचै गेलै भऽ गेलै देखा ठीक है बाबू ए एकदम हीरो लागै छ चल भौजी बढ़िया लगे है मतलब केना पसंद कर लेते ना रे चल ना पसंद ए, कर रुका ना मर्दा कहीं का हो रही है तोरा कहलिए नया कुर्ता पेर लगा आ तू मैल झोल पेर के जाइत रहे जा ओहि दुआरे लड़की वाला बुझैत रहे गरीब है के रुकू के रुकू सरिया ए जते देह में माइट है तते पैसा है ये उ पुरानका सोच छ तोहर बुझल कि ना ए चल चल जाओ भऽ गेल बड़ बढ़िया लगैया देखी देखी हाँ बड़ बढ़िया बट मोन लगे नहीं बढ़िया कॉलेज जगह देखे तभी तो चल ना जो समय हुई ना सुनो ना बाबू हाँ कोट कते थर कोट फरल होय। कोट धला ना तू है ए बुढ़ारी में हम कोट पहनाब अगर तोरा वजह से लड़की वाला छटलक ना कल बुझते गरीब खानदान है के उन्हर से पीट पीट अब हम तोरा से बात बुझला रे सार बा हो हमरा मारे जा चल कान गरीब खानदान है तोरा चल तो हमरा लऽ के जाय के मन नहीं करैत रहे है के नहीं हम छोड़ देबो रह देबो चल चलो ना बाऊ छ तऽ लऽ के जाही पड़तै ने यही फोटो खींच लेब कनिया के चलू नहीं चलू ना तो धीरे धीरे जाओ ठीक है ना आब कतऽ से हम कुर्सी लाबै दियौ लू टंडेली मार चल जाइ छी हैं काल्हि कुछो कहने रहियै माय ये ओहि छोरा जरो बतियाइ छलै बुझलियै तोरा समझा देने छौ ना ओ छोरा तेरा भेंट घाट नहीं कर आब गए का दो चुपचाप तैयार हो गए जल्दी कैला घर देखी अबे कैला नहीं कहने छलियो काहे ले तू देखेला आई अबे जो आइए अहाँ के नहीं कहली से घर देखी अभी हब हैं अंठिया के जब पूछी हब अंठा के अंठा नहीं भजा के जवानी करत रही छा जो चुपचाप तैयार हो गए जल्दी दिमाग नाम के चीज नहीं है आय जा जा कन्या जा जा चल जा चले तू सब कनी सब बनी साफ सुफ कर निमन से कनी चाह बनी यहाँ शादी दो दियो फिर के बुझला कि ना रे आन केला न चकुआ जा या घर है आ, छतो ने अपना छत है निवान का घर में तू छत देखे छी नहीं चुप तो ससुराल जेबै तऽ कथी हम चदरा पर सुतबै रे चुप चुप चल सुन लेते आदमी सब होते गरीब खानदान बुझाइ छै हमरा हे तोरा लड़की से मतलब कि एकरा खानदान से मतलब चल सबसँ मतलब राखऽ पड़ै बुझलह रिश्ता जोड़ा है जिंदगी भरि के लेल हम नहि चाहै छी कि भिखारी घरमे हम अपन रिश्ता करी पढ़ल लिखल छी बुझलह कि नहि अरे प्राण या पढ़ल लिखल के चक्कर में तो अभी तक कुमार है चल हँ तऽ कथी हमरा लायक लड़कियो मिलऽ चाही ने ए लड़की तोरा लायक मिलऽ चाही चुपचाप चल सुन लेती हँ, चलऽ ने ओना तू कैला हाथ पकड़ने छह हमरा चलऽ के है ने ये चल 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 नमस्कार नमस्कार हाँ, नमस्कार नमस्कार हाँ, ठीक है ठीक है बैठ रे ससुरी कथी कुर्सी खसि गेल रहै ने तऽ टूटि गेल छै नहि कोनो बात ओना बैठे में दिक्कत नहि होइ है नहि टूटे है आ कहलियै का है अथी बुआ सब सर लड़का तऽ बुढ़वा ना आइत लगी है होतै की कहै छै कनि तैयार होइ छै आबैमे दिक्कत नहि ने भेलै कोनो नहीं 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 कोनो दिक्कत नहीं आ कहलियै बौआ ये ये लड़का है ने हाँ हाँ यहाँ लड़का है नहि बुझाइ छै लड़का से नहि बुझाइ तऽ छियै उएह कहल कि अहाँके बाबूसँ ने हमरा बात भेल रहै कहलकै जे भलू नौकरी भऽ गेल है हमर बेटाके तऽ बढ़िआँ है ने आ कथी नाम भेलो ने दीपक नाम ए बड़ बढ़िआँ नाम है आ कहलियै काम जे करै छी तऽ तनख्वाह कते दैया 50,000। 50,000। खेनाइ पिनाइ काटि कऽ बचत है होतै। बचत है। बचत है होतै। ये माय ये हमर घर वाला सब तऽ विदेश में कमाइ है 40,000 के आ पढ़ल लिखल के एते 50,000 मिले है ना। नहीं मिले पढ़े न थे तब ना। हमर बेटी का तऽ भाग जाई जा तो भाग जाई जा। ठीक है भागे जगह दियो कि चाहियो पानी होतै। आबै है आबै है आ कोनो त्रुटि नहि होतै खाय पिए में। कनिया चाय लाबो चाय। संस्कार कनि कम बुझाइ जेना हमरा। रे चुप न नहीं कम। कथी भेलै कोनो बात? नहीं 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 कोनो बात नहीं कोनो बात नहीं। है आ बजबै छी लड़कियो के बजबै छियै चाहिए पानी अभी। कनिया इहो हमर दुल्ही। एहन के लड़की के मता है? हाँ हाँ कारी बुझाइ है। तो ऊ कारी ने ओकर बेटी के देखबी एकदम गोर है हम देखने छी नहीं। कभी नारियल के पानी पिया कर जन्म ने है। रे एकर बाप गोरे मता रे कारी ते सकती ओकर बाप गोरे गोरे लड़की चुप एते देखे के बाद ओहन कते लड़की के छांटि देने छै हम सेहो बात तो ध्यान रखिए। रे ई एक नंबर लड़की है। आबै है आबै आबै आबै। ठीक है ठीक है बैठ। या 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 बेटिया दे दे ले चाय पी। एक राते सजे के कोन जरूरी छलै? नमस्कार करिए नमस्कार। नमस्कार। हाँ ठीक है ठीक है। पूछो ना तो हम ही पूछिए। आ पूछे छियै। एहि साइड कह ना आबिला हो नहीं देखाय। आ न बुआ एहि साइड आ। बोलिए बुआ अपने के नाम की भेल? हे भगवान गोर लगी छियो 1 किलो लड्डू चढ़ेबो पाखी के नहीं पसंद करे। पाखी कुमारी। ए आ बाबूजी के नाम? गुलटेन। ए गुलटेन। आ कते गिलास में पढ़े छ? है गिलास होई है। तो कथी होई कथी? इलिटरेट नॉनसेंस बात कहीं। रे तो कथी होई कथी? क्लास क्लास क्लास। यस। चुप चुप पूछ छी। आ कहिया कते क्लास में पढ़े छ? 10 क्लास। ए 10 क्लास में? हाँ। ए केना अब पूछा ना पढ़बे करे छलै पढ़बो करे छलै कि बियाह करे ला मात्रे स्कूल जाइ छलै सेहो बात होइ ने। आजकल लड़की सब मात्र बियाह करे दुआरे स्कूल जाइत रहे आ नाम लिखेने हे रहे। बौआ, हे पढ़ै में टैलेंट है, टैलेंट है। कते कते अथी छलै, कथी के रोल नंबर कहिया 20 अबै छलै यौ। टैलेंट है। हाँ, टैलेंट। देख, चुप चुप, कनी चलि के देखबऽ तऽ, चलि के देखबऽ तऽ। बड़ नीक टांग हाथ गोड़ नहि सोझे है, सोझे है। आ घर के खाना पीना सब बना ले हो कि ने? बना ले हे, बना ले हे कनी मनी, ओते निमन तऽ नहि। हाँ, तऽ हमरा खाना बनबै वाली बढ़िया चाही। खाना में त्रुटि जे रहतै तऽ नौकर खोजै छियै? से बात नहि है, हम अपने ड्यूटी करै छी। हमर घर के लोग रहते वएह खाना बनबै, नौकर नहि रखै छी हम खाना बनबै लए। नहि तऽ ओना सीख लेतै, सिखा देबै। बियाह लग जेतै तऽ सब कुछ ओकरा सिखा देबै, भऽ जेतै। अपन ये देखिए लड़की के, देखिए एक नंबर की लड़की। चुप, अपन ये 30 बरस बनि गेलो, कहाँ ई 16-17 वर्ष के है। ओहि दुआरे तऽ हम पढ़ल लिखल वाला बात बेसी नहि खोजै छियै, बात मिलाबऽ ने चलू। बात मिलबै छी, कहि दे पसंद है। कहि दह, कहि दह। ठीक है, ठीक है। आ कहली रह, हमरा आरके तरफसँ फाइनल समझू आब अहाँके। एकटा एकटा बात आरो पूछऽ के है। हाँ। ककरो से लवो वो करे है? हाँ। कुछो बाजऽ चाहे? नहि कहै, नहि नहि है से कहै है। ठीके है। नहि है, की रहतै धिया पुता के। आ एगो बात हमर सुनि लू। लड़की पसंद है हमरा के, अब जे बात है से तू कहला। सर, बुढ़वा है तो जुआन की लड़की के पसंद करबे करती ने। है सर। पसंद है। हाँ, लड़की हम फाइनल कहलियै ना, लेकिन एहि शर्त पर फाइनल है। हमर एगो शर्त है। कथी? कथी है? हमर बेटा के सरकारी नौकरी, 50,000 के महीना। आय, हमरा बेटा के एगो दुख चाही। दुख चाही। आ, या या बुझली कि मोटरसाइकिल। केटीएम दू। पेटीएम। केटीएम। केटीएम कोई है, केटीएम नहीं कोई। आइ कनिया, कते पढ़े लागतो गाय, कते पढ़ जात उ? अच्छा। 6 लाख, 6 लाख। 6 लाख? बौआ, हे हे, अहाँ तऽ कमेबे करै छी 50,000 के महीना, तऽ उ गाड़ी 5-6 लाख वाला कते? घटना नहि, एक भरि सोना चाही। हमर दुख भऽ गेलै, आब बात बाकी जे है से तू डिमांड। आ एक भरि सोना चाही। एक भर सोना? हम्म। तऽ भऽ गेलै 6, 7, 7.5 लाख। नहि पुगतै, चलो। रुकू ने, रुकू ने बुआ, कैले उगताइ छियै? कथी करबह भैया? कहाँ बेस नहीं है, 7 लाख मांगलो है। हाँ, 7.5 हजार के महीना कमाई है। से तऽ कमाइ है 50,000 के, हमर बेटी सुख करतै, सुख होतै। हम दै लए तैयार छी। 7.5 लाख के बात है, नहि भऽ जेतै, भऽ जेतै। अच्छा, ठीक है, ओ फाइनल समझे तऽ। फाइनले है। आ ठीक है, बौआ के भेज दह ने, अगाड़ी के बात करै छी तऽ। आ कहलियै, देखियौ, हमर बड़ बरियाती हेतै स्टैंडर्ड सब। हाँ, स्टैंडर्ड। पढ़ल लिखल शादी सब है हमर। हाँ, से तऽ बुझै छी हम। खाय पिए लए ने कुछो में त्रुटि नहीं होतै। सबसँ पहिने फ्रूटी चलऽ चाही, पानी चलऽ चाही, ताहि वो पर बात कह वाला है, ओते दिमाग नहीं है घर बियाह के। है, है दिमाग। छियै। है दिमाग की, है की। आ नाश्ता प्लस में रसमलाइयो चलऽ चाही नाश्ता में। ओहो बात कह वाला है, कत नहीं रसमलाई चले है। कहि देलकै तऽ बौआ तऽ नहि कहि चले देलकै। है सब ठे नहि। गरीब। आ यहाँ सुन, खाना में ना भात दालि आ तरकारी कऽ दे। भात दालि नहि कहै छै ने, कहलक चुप न तू। कहलियो कथी? भात दालि नहि। तऽ? पूरी, सब्जी, बुनिया, पुलाव आ मिठाई, तीन रंग के मिठाई चलऽ चाही। गाय भैंस होते बराती आय, माल जाल होता है कि बैल हेतै? कथी कहत तो चाहे से कह न, तब न साग कहब। सब्जी वाला बात करे, खसी दूटा काट दे ने। खसे? दूटा से तीनटा खसी काटि दे, भऽ जेतै। ओ, खसी? हमर साथी अबै सब औते। रुक, आ वैष्णव बेड़ा। नहीं नहीं, हम जते में जाइ छियै बराती तते में मतलब कि खसी हे काटि अबै हे छै। होतै मिठाई तिठाई के बेसी चक्कर छोड़ि के खसिए दुगो मरवा देबै, होतै ने? वैष्णव आदमी नहीं हेतै तब केना करबही? तऽ ओहि ने व्यवस्था अपन कऽ देतै ने। आ वैष्णव, हँ, वैष्णव ला कनि व्यवस्था करियौ, वैष्णव बेसी हम नहि तऽ कहै छी रहबै। वैष्णव सबके बराती में लाभी के नहि चाही। ए, बुझला? नहीं नहीं, व्यवस्था कऽ देबै, खाय पिए में त्रुटि नहीं होते। हम जाए चलियो ओकरा बेटा के बियाह में, हम नहीं आनबै अपना बेटा के बियाह में। हाँ हाँ, आनते की कैला, आम नहीं आनते। वैष्णव नहीं, वैष्णव 50 गो मात्र रहते। होते। आ चलो। आ पूरा बरियाती जाके जे छै। कते हेतै? आ पूरा बरियाती 350 हेतै। 150 हमर साथी है, 350 बराती हेतै, 500 जमा होतै। वाह। 500? हाँ। आ 500। 500 बरियाती हेतै तऽ क्या ना क्या ना खस्सी काटऽ पड़तै। अरे बेसी नहि, 5 गो काटि देबह तऽ भऽ जेतै। तऽ पाँचे गो, पाँचो गो में नहीं होते हमरा बुझाई है, हे, कनि कम बरियाती। ताहि दुआरे कहलियै छत नहि पिटायल। गरीब खानदान में तू हमर रिश्ता कर रहल छ, 5 गो खस्सी काटे ले एकरा सोचऽ पड़े। चुप न सोच, चुप न। ए, कर कर। 25 बरस तक पढ़लिए, 25 बरस तक। चुप। ये ने गरीब खानदान में करे लागी। कते तक आ नहीं करबे हम रिश्ता, नहीं करबे। हे, नहीं सकते तऽ। खस्सी खाती, खस्सी खाती कैले नाराज होइ छी बौआ? होते, खस्सी कटा देबै, 5 गो खस्सी होते, कटा देबै। आ गाड़ी छोड़बऽ कहिया जेबै? गाड़ी छोड़बा बात करबै छी पंडियो जी हमरा से। बियाह दिना नहीं चाही गाड़ी, हमरा पहले तो चाही गाड़ी। होते, बियाह से पहिले गाड़ी देबै। पंडित जी से दिन दिन ठका लेते तब ने देखेलाके बाद गाड़ियो अथी निकलवा देबै। होते, आब तऽ अपना दुनू आदमी समझिनी समझे समझिनी भऽ गेली। हाँ हाँ, समधिनी भऽ गेली। होते तऽ घर वाला घरवाली भेबे नहीं के लिए पहले हम आ तू ताले समझिनी समझी जोड़ ला। ए, चुप न। होते। चलो ना, होते। चलो ना। कहैके मतलब समधिनिये भेलियै। नमस्कार। नमस्कार। नाश्ता नहि करबै? नहि नहि, भेलै भेलै। नाश्ता कऽ के जैतियै तऽ। नहि। नहीं, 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 भऽ गेलै। चुप चुप। कुर्सी सब चेंज करू नया ढंग का। गे माय गे, पढ़ल लिखल है, स्टैंडर्ड है, कुर्सियो सब चेंज करऽ पड़तै। कोनो बात नहि, एकरा जरूर जे हमर बेटीके बियाह भऽ जेतै तऽ भागे तेज भऽ जेतै। गे माय गे, हमर बेटीके तऽ भागे जाइ गेलै। मर्दबाके फोन करि कऽ कहि दै छियै जे रास्ता फिक्स भऽ गेलै कहिके। माय के तोरा बड निमन लगी ओन बुढ़बा जोड़े हमरा बियाह कराबी छी तऽ ओते मांग लै, ओइसे चिकन ओकरे नितेश के केला नहीं दऽ देबी? ओ तऽ अहीं दऽ देबै नितेश के। दऽ देबी, 5 लाख ओकरा दऽ देबी तऽ ओतही अथी काम उम करऽ लगतै। देखी, ओकर की राज ना दिमाग में से निकाल दे, बुझली कि ना? नहीं तो तैसनी थप्पड़ देबो ना, हुए जीवन में। ओकरा 5 लाख दऽ दै छी कहाँ दिन मूर्खा के, 50,000 के महीना कमाए। ये 50,000 के महीना कमाई तऽ कथी अहीं के दऽ देत? आँय, हमरा नहि छलै लड़का पसन्द, बुझलियै? ले, बाकी ठीके बात कही। कथी ठीके बात कहे? हाँ। कथी दही में सही आब तो मिलवा लगला? आइए माय, ये अपन पाखे के एज देखियौ आ लड़का के एज देखियौ, 35 बरस छलै। आँय? 35 वर्ष नहीं छलै, होतै 30 के तऽ नौकरी खात खात 30 वर्ष भइए जाइ है ने। आँय, तऽ हमर बेटियो तऽ सुखी से रहत ओकर घर में। तोरा ठीक बात कहिया ठीके लगी हो जे। 50,000 के जब महीना कमाई तऽ कथी अहीं के दऽ देत? आँय, कोई जीवन में नहि छै पैसा देखने। आँय, तू कैल मना बजै छै? तऽ कते महीना बजै छी हम? आइए माय, ओकर तेवर देखलियै केना गुमान से बजै छलै? तोरा बुझल राजा के घर के लोग सुन तनाइते फरमाइश करै छल। ये स्टैंडर्ड है, पढ़ल लिखल है, दुनियादारी देखना होता है तो कैलो नहीं फरमाइश करोगा? तऽ स्टैंडर्ड देखो तऽ दुनिया में स्टैंडर्ड लोग नहीं देखै छी हम सब। आँय, कहाँ पाखे के एज देखियौ आ कहाँ ओकर एज देखियौ? आँय, 35 बरस ही ओकर, कहाँ भेलै 16 ही बरस एकर। पढ़ै लिखै में ओते टाइम लागि जाइ है तऽ कैलो नहीं 35 वर्ष भऽ जाओ? आँय? हम कथी कहै छियै यै, ओ नहि नीक लड़का, बुझलियै? हाँ। ओकरा बुझाइ ओहन बोली तोली छलै ने तऽ तोरा केओ पसन्द नहि करै छलै। नहि करू बियाह, बुझलियै? कैला? आइए माय, ओकर घमंड नहि देखलियै? आँय, कते गुमान से बजै छलै, बात के बाजते छलै, जबे बाप बजै छलै देव चुपाते छलै। एकटा बात सुन ले माय, तू ओकरा जोरे बियाह करेबे, हम नहीं करबो ना, हम नितेश जोरे भागि जेबो। वाह। नाम घिनावे ला चाहे छै तऽ कह। देखली बा? देख ले, देख ले, ई जे राजनीति अपने कथी है गाय? आँय, तोरा लागी हम कथी खराब सोचै छियै? ये my, ओ तऽ ठीके बात कहि हेबो, बुझलियै? जहाँ जे ओकरा 10 लाख देबै तऽ 5 लाख नितेश के दऽ दियौ, अपन कोनो बिजनेस करतै। आँय? ए, तोरा दुनू के नीमन बुझाय उ लड़का ने, पढ़ल लिखल नहीं तऽ नीमन बुझाय ने। हे, ठीक है, ओकरे जरा करा दै छियै बियाह, बुझलियै कि नहि? दुख कटबे नहि तऽ अपना खातिर कटबे। हम ओकर बाप के फोन करके कहि दै छियै जे नहि करबै बियाह शादी। हमरा नसीब में दुख लिखल होती ने तऽ तू कतक बियाह करेबी, हमरा तऽ दुखे होतै। हाँ ये my, हे, ठीके बात कहियो। सब दिन बेटी एते दिन से कहले कहैत रही बेटी के बियाह करके पठा दे, पठा दे। कह दे दिन ओकरे जरा करा दे, घर देखी करा देली, बातचीत करवा देली। एते दिन से कहली, दिमाग में कथी छल? ये my, कोनो तऽ बियाह तऽ नहि भऽ गेलै ने, देखै आइ ने। बड़ भरल छल बेटी जरा लड़का को लोग अभी। लड़का बड़ नीमन छलै, लेकिन हमरा पसंद है। आँय, कनी बेसिए भऽ गेलै 10 साल तऽ कथी भऽ जेतै? ये माँ तोरा पसंद है तो तू कर लेगा ना। आ दबो दुई थप्पड़ लगा देबो, बुझले कि नहीं? बेसी जे बाजले हम बुझे छी अहाँ कैला पसंद होबो ओकरा से कैला कैला पसंद है हमरा उ ढौआ ढौआ चाही अहाँ के ढौआ। तोहर करे जी दोसर दिन बैठा हमरा फोन कर दे। ओ भगवान हूँ आई पाखी देली ने साथ हैं, आप तो खुश छी ने? हां भौजी अब बियाह करा देती तब ना। आई ये नहीं देखलिए ओकरा के लिए फोन करे से। आई आब तऽ नीतीश तोरा हाथ बियाह भइए जेतै, बुझलियै? हमरा लड़का एको रत्ती नहि छलै पसन्द, एते टा के पेट छलै आ डोका सन के यहाँ छलै। हाँ भौजी अहीं हमर बात बुझी चाहै छी हमर प्यारी भौजी। अहाँ जाहिमे खुश छी ने ताहिमे हमहूँ खुश छी, बुझलियै? हमरा नहि छलै पसन्द तऽ ओहि दुआरे मायके कहि देलियै।